आइ मधुबनीके नव जिलाधिकारीके रूपमे अरविन्द कुमार वर्मा एहिठाम चार्ज लऽ लेलथि हेँ। तऽ तहिना जे छै से जिलाधीक्षकके रूपमे सुशील कुमार जे छै सेहो डॉक्टर सत्य प्रकाशसँ चार्ज लऽ लेलनि। अगर बात हम वर्तमान डी एम के करी तऽ जिलाधिकारी एकटा छोट सन बातचीतमे मीडियाके सङ्गे बातचीत करैत कहलनि जे चूँकि आइ हम पदभार ग्रहण केलहुँ हेँ, जिलाके बारेमे बहुत किछु जानकारी नहि अइ, मुदा बाढ़िके समय आबि रहल छै आओर जिलावासीके जे छै चूँकि बाढ़ि प्रभावित ई क्षेत्र छै तऽ जिलावासीके बाढ़िसँ सुरक्षा केना हेतनि तकरा सबसँ प्रथम जे छै सर्वप्रथम हमरा प्राथमिकता पर ओ चीज रहत जे बाढ़िसँ निजात दिएनाइ या बाढ़िके रोकथाम। आओर तकरा बाद जे आओर जेना जेना हम जे छै से पढ़ाइ करैत रहब, जिलाके बारेमे जनैत रहब, तेना तेना जे छै से हम ओहि चीजके लऽ कऽ अबैत रहब। मानसून सीजन आने वाला है और सभी बिहार के सभी ज़िलों में बाढ़ की तैयारी की जा रही है, तो सबसे पहली प्राथमिकता तो यही रहेगी कि जो बाढ़ की तैयारियों की समीक्षा करना और पूरी तरीके से प्रिपेयर्ड होना, ताकि अगर इस ज़िले में कहीं पे बाढ़ आती है तो हम लोग जितनी कम से कम हानि हो सके, क्षति हो सके उसको कराएं, साथ ही लोगों को राहत तुरंत पहुंचा सकें। और इसके अलावा फिर अभी हम लोग समझेंगे ज़िले में क्या क्या आवश्यकताएं हैं, विकास के कैसे क्या क्या बिंदु हैं जिस पे हम लोग काफ़ी काम कर सकते हैं। और साथ ही जो सरकार की प्राथमिकताएं हैं वो तो हम लोगों को सबको पता ही है, उस पर हम लोग विशेष ध्यान देंगे। पुलिस अधीक्षकके बात करी तऽ पुलिस अधीक्षक सेहो जे छै से स्पष्ट शब्दमे कहलनि हेँ जे क्राइमके कम केनाइ हमर पहिल प्राथमिकता रहत आओर ओहिके बाद जे छै से मीडियासँ जे पुलिसके जे सम्बन्ध छै या पुलिससँ जे आम लोकक सम्बन्ध छै तकरा बीचमे एकटा सेतु बनाकऽ हमरा सबके एक दोसरके सङ्ग जे छै से काज करबाक अछि। जनै छियै जे पछिला किछु सालसँ लगातार जे छै से एहिठाम क्राइम बेतहाशा भऽ गेल छै आओर ओहि परिस्थितिमे अगर हम एहिठुनका वर्तमान एस पी के बात करी तऽ लखीसरायसँ हुनकर पदस्थापना मधुबनीमे भेलनि हेँ। आओर लखीसराय जाहिठाम अहाँके बालू माफिया ओहिठाम ओहिके बाद जे छै से ओ उग्रवाद प्रभावित ओ क्षेत्र रहलैए, तऽ एहि तमाम तरहक चीजके जे छै से ओ 3 सालके जे हुनकर कार्यकाल रहलनि हेँ तऽ बहुत कुशलतापूर्वक ओहिठाम ओहि चीजके निर्वहन केला है आओर एकटा सुपर कॉपके रूपमे हुनका सेहो चिन्हल जाइत छनि। आब आज जिला में मैंने ज्वाइन किया है और मधुबनी जिला में मैं सबसे पहले तो सभी अपने जो मधुबनी के वासी हैं हमारे, मैं सभी को धन्यवाद देना चाहूँगा। और जो पुलिसिंग को लेकर है तो मेरा सबसे पहला फोकस यही होगा कि जो पुलिसिंग है उसको और जो है चुस्त दुरुस्त करें और जो क्राइम है, खास करके जो हीनियस क्राइम है, उस पर हम लोग फोकस करके जो भी अपराधी फरार हैं या जो अभी जिन पे कार्रवाई नहीं हो पाई उस पे कार्रवाई करें और जिन पे कार्रवाई हो गई है उन पे हम लोग त्वरित विचारण कराते हुए माननीय न्यायालय से उस पे हम लोग उनकी सज़ा करवाएं। उसके अलावा जो प्रिवेंटिंग पुलिसिंग है और जो और डेली रूटीन की पुलिसिंग है उसमें भी हम चुस्त दुरुस्त उसको करें, जो और भी बेहतर उसको बनाएं ताकि लोगों को भयमुक्त वातावरण में रहने के लिए रहें। तो यही मेरी प्रायोरिटी है। बाकी और सारी चीज़ें हैं जो कि धीरे धीरे समझने के बाद चीज़ों को हम लोग उस पर भी फोकस करेंगे और जैसे जैसे होगा उसी तरीके से अडेप्ट करेंगे। चूँकि लखीसराय छोट जिला छलै, ओहिठाम अलग तरहक चुनौती छलै। मधुबनी एकटा विशाल जिला छै आओर एहिठाम बहुत तरहक जे छै से इन्फ्लुएंस होइत रहलैए या होइ छै आओर ओहिमे पछिला लगभग 1.5 1.75 सालसँ जे क्राइमके ग्राफ छै, तऽ एहि सबके बीचमे जे जिलाधिकारीके जे कहब छनि जे सीधे सीधे जे सबसँ पहिल टारगेट या सबसँ पहिल बात जे जिलामे क्राइमके कम केनाइ आओर लोकमे जे छै से पुलिसके लऽ कऽ प्रशासनके लऽ कऽ एकटा स्वस्थ संवाद देनाइ, ई हमरा हिसाबसँ जे छै से एकटा सुन्दर एहिठामसँ हमरा वक्तव्य भेटल है जिला पुलिस अधीक्षकके, जिलाके पुलिस अधीक्षकके। आओर बादमे हमरा सब जे छै से फेर हुनका सब सङ्गे बैसैत रहब आओर ओहिके बाद जे स्थिति परिस्थिति छै या जे एहिठुनका समस्या सब छै ताहिपर विस्तारसँ हमरा सब बातचीत करैत रहब। सहयोगी राजीव चौधरी के संग Lalit Narayan Jha, Mithila mirror, Madhubani. Ramshila health care hospital अत्याधुनिक सुविधा से सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग 24 घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि।